बुझक कते राति भऽ गेलै आबिते आबिते बजर खसुआ टेम्पू में जब तक आदमी नहि भरै छै, तब तक टेम्पू वाला टेम्पू खोलबे नहि करै छै। अरे दीदी, जल्दी जल्दी जीजाजी, अरे बाप रे बाप, साली जी ये गोर लागै ये छै। केना से नींद टूटलै से एलहुँ ये? धुर्जा खेला करा कहीं के। हाँ, भऽ गेलै, भऽ गेलै, नीक रहू, नीक रहू। जे दीदी अबै छी। अरे तो ई भाई एगो बेर फोनो तैयार नहीं केलहुँ हँ, एकाएक पहुँच गेलहुँ। की यार, कोई कुर्सी ला के दिक्कत? दे ना हमरा बहिन के। एनी आउ, एनी आउ। कुर्सी दियौ कुर्सी ना। पर अरे आउ। अरे अरे अरे, आउ, कोई बात साली नहीं। जी आउ, आबू, बस। अरे कोनो बात नहीं दीदी के। देखी ना, हम घूमते घूमते एहि दुआरे चलि एलियै वा कि अपने बाड़ी में ना साग कनि बुनने छियै सरसों के। ओ, उ, सरसों के साग लेके हाँ, एलियै? आ कोबी रोपि देने छै हमर बुढ़बा से फूटल छलै कोबी, हाँ। तऽ एगो कोबी काटि लेलियै वा। अच्छा। आ हैया सरसों के सुपला ना निकालि दै छियै सूप। सुपला, सुपला ले। ना काल्हि भोरे बनबै साग। हैया सरसों के साग है बड है के, देखी ना ताजा ताजा गे दीदी। भने बच्चे ले बच्चे एला खींचे हे। खींचे है के। सरसों के साग खाय ला हमरा बड़ा मोन लागल छै। अरे ई सब आनै के की जरूरी छलै? आई एखन तऽ साग पात के समय छै, ककरो खेती में से एते साग चोरी अरे, लै अरे, छियै, अरे, झूठो में केकरो अहाँ खेती- परेशानी ये, भऽ ये गेलहुँ। देखी ना, केकरो खेती में जेबै अहाँके चारि गो गाड़ि की हमरा नीक लगतै? हम कहलियै साग पात सेहनता के चीज छै, कनि दऽ अबै छियै, दीदियो खा लेतै, जीजोजी खा लेतै। हाँ, अरे जले जल्दी से रख, फटाक से हम निकलै छी, कियाकि आधा घंटा के बाद हमरा टेम्पू नहि मिलतै। हे, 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 हे। का केहन छी साली जी? अब एलहुँ हन तऽ आइ भरि रहू। हाँ। आ एलहुँ आ ठारे ठारे कहै छै हम जायब जायब। एते औतायल छलहुँ तऽ किया एलहुँ? झूठो में एलहुँ देह देखबै लए हमरा। जीजाजी, अरे अहाँके तऽ पते यऽ ना, हमरा बिना तऽ उ एक पल नहि रहै छथिन। बुझा बुझा, अरे सारू भाई तऽ कहै छियै ना। हाँ। तऽ बुझा, आ किया कहि के नहि एलियै से? हुनका कहिए के एलै, हुनका कहने बिना हम कहीं जा सकै छी की? की भाई, तऽ की हेतै? आँय, एक दिन नहि रहबै तऽ की हैत अहाँके स्याके? आँय, अच्छा, ओना- ठुठुरि जायत ठंडी मे। नहि उठ हम, लेकिन हमरा तऽ ठंडा लगतै ना। धर, अय्यो, धर। हमरा बहिन के जहाँ कहै छियै, खाओ, खाओ, खाओ। जहाँ एको दिन रहै छियै अकेले। अरे हमर वाला बाबा जे सारू जी करथुन से हेतै? हाँ, हाँ, हाँ। हमरा तऽ देखै छियै खेती पथारी है, खेती पथारी लागि के कतौ जा नहि पाबै छी। आइयो तो बाहर कमाई खटला नहीं जेबै? कहाँ जाइ छियै, कहाँ कतौ निकलि नहि पाबै कोना छियै। बहिन? अगर बाहर भीतर कतौ चलि जेबै तऽ खेती पथारी छुटि जेतै। आइयो। अकेला अहाँके बहिन बुते तऽ छेबे नहि, सम्हरबे नहि करै। लेकिन एगो बात, आँय। खेती पथारी लऽ कऽ घरे में रहि जाइ छी अहाँ, कहियो बाहर कमाय ला नहि जेबै तऽ फेर घर के स्थिति केना बदलत? देखियौ तऽ कहिया से यहाँ घर यऽ। की करिए, की करिए? चारि गोली बेस्टर कने दऽ तो नून रोटी अपन जे जुड़े है से खाइ तऽ छी। की की करिए? पूरा जीवन एने रह के विचार छै? और सारू के बारे में तऽ पूछबे नहि करू। की सारू कहाँ रहै छथुन से? अरे बालवे के गद्दी पर बैठे छथिन। अभी तक बालुए गद्दी पर छथिन? बड नीक चलै छै। गे बहिन, हाँ। खो ना। जा। जीजा जी अतै रहते, कहूँ चलि जतौ से हाँ? ये खाउ ने, कथी ला लजाइ छी? की सुनू ना। की? हमर बहिन आइ अतै रहते। अरे तऽ यार राति बिराति के कतऽ जेतै अखन? नहीं नहीं, हम चलि जेबो, हम नहीं रहबो। आगा जानी कि ठंडी में तोरा हम जाय देबो कतौ? आइ बर रह, काल्हि चलि जइहे सवेरे। सही बात कहे हाँ। साली जी। इएह दुआरे हम नहीं आबैत रहै छी, हमरा पता छलै कि जेबै तऽ हमरा दीदी फेर वापस नहीं आबऽ देतै, ओहि दुआरे जल्दी आबो नहीं दैत रही तोहर पाहुन होने भा। गे तू चुप है। ये सुनू ना। की कहै छी? कहली दोकान जाओ, राशन पानी के किछु किछु सामान कम छै, ले लेब। आ हे एगो बात और कहू। की? हे दाइ जे रहते राति में से कतऽ सुतते? अरे की भऽ गेलै? एक तरफ अहाँ रहब सुतल, दोसर तरफ साली जी रहतै सुतल। खसुआ नहि तऽ दिमाग उमाग अहाँके नहि है? हमरा सब दिमाग है। अरे सब दिन तऽ एगो के लऽ के सुतबे करै छलहुँ, आइ दूगो के लऽ के सुति नहि सकै छियै? हे चुप रहू, ऐसन बात नहि बोलू। ढोरबा काका के घर सब खालिए रहै छै, हुनकर पुतोह सब नैहर रहै छै, नहि छै कोनो घरे। जाउ हुनकरा कहबै जे हमर साली आयल है जे अहाँके घरे सुतत। जाउ बात कऽ लेबै अहाँ। अच्छा ठीक छै, ठीक छै। हाँ। हम बात कऽ लेबै आ राशन के सामानो किछु लऽ लेबै। हाँ, सब कुछ लऽ के ठीक छै। जल्दी से आउ। ठीक छै, अहाँ देखैत रहियौ बहिन हाँ, के। हाँ। हम आबै छी। ले गे दीदी ले, आ पानि तऽ कनि हाथ धोइ छी। और सब दुआरे तोरा घरे हम जल्दी नहीं आबैत रहै छी। की आगे? आँय, आँय? आ जीजाजी के कतऽ भेजली है गे? गेदाय, राशन के सामान लगी दुकाने भेजलिए। हाँ हाँ हाँ, सबटा हम बुझै छियौ। राशन पानी के सामान ला हम एलियै, परेशानी बढ़ि गेलै ना। अरे कोई परेशानी नहीं बढ़ले, एते दिन पर तू एली है तऽ कुछ नीक नीक बनबै ने गे। कोनो जरूरी नहीं है, हम कोनो कथी दोसर छियै? जेहा तोरा घरे नून रोटी बनतौ सेहा खा के हम सुति रहबै। अरे उ बात नहीं छै, कनिका ढोरबा काका के घरे भेजलिए हन। ढोरबा काका? हाँ। से किया? किया तऽ देखै छियै ठंडा के मौसम में एक एगो घर छै हमरा, देखै छियै जमीन कते है, घर नहीं बनलै तऽ की करियै? ओहि ला कहलियै ढोरबा काका के घरे जाउ, हुनकर दू दू गो घर छै, ओकर पुतोह सब ओतऽ नहि रहै छै, बुझलहु? तऽ ओहिके चलते हे खानो उनो हमही बना कऽ दी अबै छियै। बूढ़ सूढ़ है, दूगो रोटी दे देलियै, अपन बैठ कऽ खा लेलक। बढ़िया बात है, भले मदद कर दै छियै और खुशी वाला बात है, बूढ़ बिदार छथिन तऽ। हाँ, तऽ ओहि ला जे जाके कहलियै से जाके पूछि आबू से दाइ जाके ओहि अङ्गना सुति रहतै। कोई बात नहीं, हमरा सुतला दिक्कत नहीं कर, हम कतौ सुति रहबै। दिक्कत नहीं करतो हमरा सुतेला। जार करे बरुआरी गे माई, जार करे बरुआरी, कमल बना के टारे तूरे, सिरक बला के धो के पठारे, नाक के पूरा सर सर करे, देह गेलै शीतलाई गे माई, जार करे बरुआरी, जार करे बरुआरी गे माई, जार करे बरुआरी, जार करे बरुआरी गे माई, जार बरुआ के करे गाछ हौ। बरुआरी। ओ चुना लाल। हाँ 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 हाँ। की बात? कहलिया तोरा नंग किछु काज से एलहुँ हन। बुझा अरे कोन काज से किया नहीं अबै जाबैत रहै छ? कहिया अकेले कौआ काठी नहीं जे है ई गंगा संगे घरे बैसल रहै छी का नहीं मन दिन लगैत की रहै। कहै छ, खेती पाथी खेती पथारी में ओझरायल रहै छी हर हमेशा, ताहिके लए के छुट्टी नहि मिलैया, तें नहि आबि पाबै छी। हमर कनिया तऽ एबे करऽ ह, तोरा खाना पीना दैये जाइ ह। आँय, जहिया से तोहर पुतहु गेल हन नैहरा, हाँ। तहिया से तऽ हमरे कनिया आबै ह। कनिया नहीं अबै ह, तू नहीं नहीं अबै छै। हमरा टाइम नहि तू कम बचैया से कम आयल कर। टाइम नहि बचैया, टाइम नहि, ताहि दुआरे नहि आबि पाबै छी। कह कोन काज से एला? कहलिया काका, तोहर पुतहु सता हेबे नहि हकन घर पर, नैहरा में छ। हाँ हाँ से तो तोहर है। दुनू घर तऽ खालिए छ। एगो परदेश में रहे है बहुलक हमर छाड़ा, आ एगो जे है जे है ससुरारे में रहे है। छोड़ा न, आ तू तऽ अकेला छ, अकेला तऽ कतौ अपन सुति रहब। आँय, इएह कोनो- चौकी पर बौआ रहै छियौ, कहाँ जेबै? कहलिया। घर दुनू दंगल संग अहिते पड़ल रहै है। पड़ल रहै हन। हाँ। कहलिया कि हमर साइर एलै हन तऽ तू तऽ बुझबे कर छह हमरा घर के बड़ा दिकदारी है, एकेटा घर या। से तऽ कनिके ओ कोलकी हौ तोरा। हाँ। कनिके गो। ओहिमे तऽ दुनू प्राणी रहबै, केना साइर के ओहिमे सुतेबै? आँय, तऽ सुते बैठेमे बड़ा दिक्कत दिक्कत होइत रहैया, तऽ हम सोचलियै कि तोरे घर तऽ खाली है, उएहमे कनि हमर साइर रहितै, सुति रहितै अपन। जा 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 रे, तऽ इहोमे कोनो कहे वाला बात है रे? लोक तऽ लक्ष्मी होइ है का, लक्ष्मी घर गंगा संग के पर है, कोनो घर में सुति सकै है? आँय, तें एलियै तोरा से कनि पूछै लए। एहिमे पूछे कोन बात है? तोरा ई अपन लोक भेलियौ हम। आँय, केना तोर कनिया खाना बना के हमरा खुआ दै है का? हाँ हाँ हाँ, देखा हम तऽ अपना भरि कहलियै से काका तऽ हमरा मना करबे नहि करत। हमरे अपने घर बुझी तू, हाँ हाँ अपने हाँ घर बुझी। नहि तऽ तैयो एक बेर सूचना दऽ दै के चाही ना। जो जो जो, अब कई दिन एकाएक- घर में आके सुति रहतै। अच्छा अच्छा, कनि खाना पीना खिया दै छियै साइर के आ तकर बाद लऽ के आबै छी। ठीक है ठीक है। हाँ। ठीक है, जो। ठीक छै ठीक है, चलै छियै तऽ। तोरो ला खाना हेतौ तऽ निनिये अबा। ठीक ठीक। चलै छियै। ठीक। आई अपने से बनाई झोल गर का तो जीजा कहता हाँ, आई हमर साली जी बनेला के खूब नीक सब्जी। आ ई सब दुआर से तो हमरा रोक ले लगो, आ जाय नहीं देला। हां, आ जीजा कहना से का तो खूब नीक से बनौला हा। कोई बात नहीं, जब रहिए गेलै तो नीक से बना के जीजा के आ तोरो खिया दै छियै। तू पहिले के त नीक नीक सब्जी सब बनबै छलियै गे। आ सिखायल के करे गे तोरे? आय, तू यहाँ तऽ हमरा सबटा सिखौने छै तऽ हाँ, हमरा हाँ, कतऽ से अयतै? लेकिन बात ये सीखते सीखते तोरा से बेसी हम सीख गेलियै कोनो भी चीज। आ सासुरो जे मिललो तऽ तोरा से कनि अमीरगर हमरा मिललै। अब की करबी, ओ त भाग तकदीर में तोरा छलो अमीर घर लिखल, हमरा गरीब घर लिखल। अरे कोई बात नहीं, अपन अपन भाग के। खाना पीना चलि गेलै? भात दाल बन गेला। भात दाल बनि गेलै? हाँ, ये सब्जी बना रहल अहाँ के साली जी, सब आज सब आज के अरे बाप रे बाप, साली जी के हाथ के खेला हमरा बहुते दिन भऽ गेल छै। आइए। आँय। ढोरबा काका यहाँ गेल छलियै सुतेला पूछेला तऽ की कहला? अरे ढोरबा काका की कहतै? अरे ओ तऽ कहलकै बौआ खाली छौ, आबि जो, जखन मन हेतौ तखन आबि सकै छै। हाँ। ओही से ना हम जाके पूछ ले, पूछ ले ले तऽ ठीक है, अपन राति खतै पीते जाके सुति रहतै। हाँ हाँ, खाना सबेर सकाल खुआ दै के। हाँ, हाँ। तरकारी उतर के या सोझे खाना पर पट सिन बैठा देबै। अच्छा तऽ पापड़ लोली से तैरे देब? हाँ, तऽ तरबै ने तऽ बुझा। सब्जी उतारतै आ झट सनी सबके छिपा में परसि देबै आ हम पापड़ छानले जेबै आ तू दुनू गटन बेटा खा ले जइहा। तुम उठो, तुम उठो यहाँ से, तुम जाओ दाल भात पहले परसो, सब्जी बन रहा है ना। ठीक है ठीक है। एक आदमी बैठा है यहाँ पे तो तुम भी गुब्बी मार के बैठ जाते हैं। ओ तऽ चूल्हा में आँच क्यों लगेते? आहा, हम छियै ना चेरा घुसियाबै ला साली जी। हाँ जीजा जी। लेकिन जे बात ये बड़ा दिन के बाद जे अहाँके देखलहुँ, बाप रे बाप, मन तऽ होइया कि दोसर अंगना में अहाँके नहि जाय दू सुतै लए, अपने रंग सुता के राखी। खेला करा कहे के दीदी उठा उठा पटकता। अरे भाई, दीदी के छोड़ और नहीं तो भी हमर दुल्हा जे जानतै तऽ कतौ जा हुआ भी देतै, पता चलतै कि जीजा ला सुतल छलै तऽ बुझा। और नहीं तऽ की। आइए, यहाँ के स्याई एते बड़का सकी है जे सकी नहीं, भरोसा पर कतौ जाय दे, हुनकर भरोसा हम केना तोड़ि सकै छी? बाबूजी, गोर लगै छी। ओ पाहुन। हाँ। कहियौ कहियौ, केना के जे है अचानक आबे के भेलै? केना के भेलै? हाँ। ए की कहूँ, एगो भैंस लैके हमरा छलै ता। भैंसी? हाँ यौ। तऽ भेटल कि नहि? भेटतै नहि केना, पाइ के आगे मे की नहि मिलै छै से कहू। ओ यानी मिल गेल भैंसी? हाँ। कतऽ? ई चबूतरा पुल लग। चबूतरापुर में? हाँ। बढ़िया दूधगर भैंसी है। दूधगर की बढ़िया छै, 10 लोटा दूध होइ छै। दौतल है? दौतल नहि किया रहतै यौ, खिज्जे छै एखन, एक दाँत के छै। बुझियौ, हमरा कहे के ना चाही, हमरा लऽ जैतो हम भैंसी के देखती आगे पीछे घूमि कऽ। आँय? सएह हम भूलि गेलहुँ मगर। तब की ओकरा काल्हि लऽ जेबै की अपना घरे? आ ठंडी में लऽ जेबै तऽ बच्चा के ठंडी लागि जेतै तऽ कते अथी हेतै। ओ। तें भोर में आब रौद बसात में लऽ जेबै। ठीके केलहुँ, ठीके केलहुँ, दिन देखा लऽ जाय तऽ ठीक रहै का, आ राति बिराति केना जैतहुँ अकेले? आँय, दिन दुनिया खराब है का। राति पर तऽ हम जीतियै तऽ कोइ छीन लितै आ ट्रक में बैसा कऽ लऽ कऽ भागि जेतै, हम की करितियै? ओ तें नहि लऽ गेलियै। लेकिन पाहुन की कहै छी, एतऽ तऽ एलहुँ हँ अपने, लेकिन हमरा खेही पियके दिक्कत भऽ जाइ है, बुझलियै? हमर पुतहु रहितै, बेटा रहितै तऽ खाना पीना बना कऽ अहाँके खुआबऽ दित। हम तऽ अपने लछनपुर वालीके अङ्गनासँ खाइ पियै छियै, बुझलहुँ? आ सुतैमे सेहो समस्या है का। अकेला रहबै तऽ ताहिमे तऽ समस्या हेबे करतै, नहि हेतै से बाते नहि। नहि बुझलियै, सुतैके समस्या ई है कि जे घरमे यहाँ सुतबै, हाँ। ओहिमे एकटा कुटुम्ब के कहि देने छै, चुनालाल के साली है ने, हाँ। चुनालाल तकर साली आयल है का, तऽ वएह बेचारी एहि घरमे सुततै, आ ओहि घरमे तऽ भगवती रहै है, ओहि घरमे केकरो नहि सुतै दै छै हम, बुझलियै? हमर बुढ़िया के आत्मा रहै है ने अहाँके साउस के। ओ आत्मा ओहि रहै। घरमे दोसरा के नहि सुतै दै छियै हम। हम तऽ सुतै छियै घरेमे। कक्का चाहो? लेकिन आब नहि देतै सुति रहब। कक्का। हाथ वाला। हैया हमर सालियो आबि गेलखिन गोर खाना लागै खा छी। के। आइ तोरो ला लऽ के एलियै, खेबह? ओ इएह साली भेलखुन? हाँ हाँ हाँ। वाह रे वाह, बड़ा हिटगर है एकदम। ये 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 साले जी हमरे आओ हमरे ओ पाहुन एलखुन हन। हाँ। बुझा कखन एलियै यौ? जीजाजी। 10 मिनट एला। कतऽ सुतबै देखा दू ना। आ, चलू ना घरे में, घर घर में लऽ जाइ छी। हाँ जा। इएह घर में ना? हाँ हाँ, इएह घर में। एहि घर में? आउ आउ आउ। अच्छा। आबू आबू। पाहुन। हाँ। अहाँके तऽ जे है खुट्टे उजरि गेल। बेटी हमर बेचारी जहिया से मरलै तहिया तऽ तहिया से यहाँ से निवंश भऽ गेलहुँ। की कहू, 1200 रुपया दै छियै होटल में आ खाइ छियै के टाइम। की करबै पाहुन, केनाहितो के जे है जीने चलू आ फाटल पुरान के सीने चलू, बुझलहुँ? केनाहितो अपन जिंदगी काटू, आब की करबै? जीजाजी। हाँ। जाओ अब अहाँ, हम सुति रहबै किया? अब सुति रहबै ना? हाँ, कोनो आब दिक्कत कोनो चीज के दिक्कत नहीं नहीं नहीं। अच्छा ठीक है, हम चलै छी तऽ। हाँ, गेट सटा देबै। हाँ हाँ, गेट सटा दै छी। ठीक छै। हाँ। ए, बाप रे बाप, के लिए तऽ नींदो नहीं हेतै, लेकिन की करू, कहुना के तरह तऽ गुजारे पड़तै, कियाकि सब दिन तऽ हुनके साथे सुतऽ के आदत यऽ, से नींद नहीं हेतै। कोई बात नहीं, आजे के रात के बात छै। हे गे बुधनी में एगो बीड़ी देना गे। हे, हमर बतक क्या खोले छियै? ए, दक, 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 दक। ए, दक, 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 दक। आइ बुधनी, बुधनी। हम नहीं छी बुधनी, सब करै छै बुधनी। ए, दक, दक, दक। गे बुधनी एगो बीड़ी देना गे। हम थोड़ा बीड़ी दै छै बुधनी के सब बीड़ी। ओह। हम हमर नहि सुतब, हमर बड़ा सुतब। बुझियौ। आहा। ए, दक, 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 दक। नाक के फोड़ दे तऽ बाप रे बाप। अरे की भेल पाहुन? कमुआ सुतै छै, सुतऽ दे दैया चैन से। अरे तऽ कतऽ सुतबै हैं? आब कनि आइये। दिक्कत सिक्कत तऽ सहि कऽ सुतै पड़त ना। ओहि घरमे कुटुम है सुतल, तऽ एतै दुनू आदमी एडजस्ट करबै ना। आँय, कतऽ जेबै? सुतू चैन से, से कहि दै छी। चैन से सुतू। एहन शिकार फेर से सुतै छलहुँ। ई बुढ़ा सोने नहीं देगा, जा रही अब घोड़े जा रहे हैं। अरे बाप रे बाप। बड़ी मस्त है एकदम मस्त है। मैं गई हाँ अरे बड़ा झट्टा अरे क्या छे तू रे रे सारा धुआं की वाला धुआं की वाला अरे हमरा के संग की करे रे कुटुर की वाला सारा धुआं खिलाइ ले हमर दमाद है का खिया मार बैसलिए अरे दमाद तो हम की करिए हमरा बिस्तर में आके सुतलिया अहाँ भी तब सुतल गई मैं गई मैं आई। ये हर घर में नहीं रहबे नहीं रहबे ये घर में कुछ भी बोल सके है हमरा पास में सुतत रहे ता किया चललिए ठंडी लागल ताहि दुआरे आबि गेलियै अच्छा यानी कि ठंडा लगते केकरो बिस्तर में जाकर सुत रहता है हमरा नहीं रहे के ये घर में हम जाय छै अपन जीजा के कहबे कि ये मन से एहन एहन काम करे है के एहन एहन काम करे हम नहीं रह सकै छी नहीं रह सकै छी हम आप तो कारण हुआ ई सब हमरा कान भेलै है आप तो केना के हुआ हमरा लग से उठ के तब पर किया चललिए बुटम किया खोले छलियै कथी बुटम किया खोले पर छलियै बुझो बटा हम किया खोलब त सपना में यहाँ के बुधनी के मैं न बुझलिए यहाँ के फुराइया हाँ के की बुझाइए बुझियो है फुराई हाँ के फुराई हाँ के हैं सरिया। कहीं जे कह देते गांव घर के लोग सबके त इधर पड़त के पड़त हैं कोई जो उठे ना हाँ परेशानी के लिए क्या मजबूरी में हम थोड़ी जाओ अच्छा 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 अच्छा, अच्छा साली जी कहाँ जा रहल छी अरे घर जा रहल छियै अरे पूजा राति के एते राति के कतऽ गाड़ी अहाँ के मिलत कोई बात नहीं अहाँ के सारू के फोन करके बजा लेबे सारू के आय कहो तो अरे गलती हमर छल ठंडी के महीने में हमरा तऽ आबे के नहि चाही हाँ, हमरे नहीं गलती अहू सबके छल अरे महिला छलिए हन तऽ दोसर के अंगना जाके सुता देलिए हाँ वो मर्द सुतल के सुतल समय में हमरा साथ में आबि गेल हँ हमरा बगल में सुत रहल हँ एहन तेहन कुछ होइतै तब कते बड़का बदनामी होइतै हँ से तऽ सही बात अगर कहै छी। नहीं है घर में व्यवस्था तो कोनो जमाना के रोकी नहीं आ नहीं मैं मंगाबी अपना घर में पहले व्यवस्था करू तकर बाद कोनो पर पाहुन के मंगाबी बहुत ठंडी के महीना में हाँ, जाइ छी हम देख बुझा चलि गेलै ना आ ई सब एहि मोगिया के कारण भेलै एहि मोगिया के कारण भेलै कहै छलियै गे हम अपने रंग सुता लेबै साइड के आ से नहि सुतबै देलक दोसर अंगना में कोर भेज टूटा तोरा लगन सुते दियौ तो तो ईटा से कपार फोड़ देबो बदर खसवा नहीं तन एकरा तर कहाँ दिन अपना बहिन के सुते दै छै भने चल गेलै अपना घरे घर ला के फोन करते ओते आधा रास्ता पर से ले जेतै और अहाँ सब की तकै छियै ठंडी के महीना में कतौ भी जाब तऽ सोचि समझ के जाब अरे ठंडी के महीना में केकरो भी घरे ओढ़ना बिछौना ज्यादा नहीं रहै छै अगर जेबो करब तऽ ओढ़ना बिछौना साथ में लऽ कऽ चलब अगर नहीं गेली लऽ कऽ तऽ ओहिना हाल होत जेहन कि हमर भेल हँ। हाँ।